हमर देखी ए कहीं हमर फोन टूटी गेल जय हो पुष्पा अल्लू अर्जुन ना हम प्रिंस झा अंश अंश के मास्टर साहब हम तो नहीं लऽ लेबो एक और लऽ लेलियो। कॉफी केहन बनल? ई बनेलक हन कॉफी। ई बादल या एकरे ओतऽ जे छै से हमर दाढ़ी केस कटैया। नमस्कार प्रणाम और हर हर महादेव। फिर से स्वागत एगो नया ब्लॉग में। तो आइ है संडे आ दाढ़ी बढ़ि गेल हन 2-3 दिन 4 दिन से कहि रहल छी, लेकिन आइ जा रहल छी दाढ़ी कटबै ला, तो बनल रहो। कटाने चलिए ना, तो उठिएगा तब ना चलेंगे। चलिए चलिए उठिए, उठू उठू। यो लीची में नया नया पत्ता एलै हन पानि भेला के बाद। वाह, ई जे छै छै इहो हमरा लागे लागि गेल 10 दिन से ऊपर भ गेल एकरा एला। लागि गेल छै। हां लागि गेल। शनि देव के पौधा सेहो लागि गेल। ई करी पत्ता है। ई बादल या एकरे ओतऽ जे छै से हमर दाढ़ी केस कटैया आ झाजी बैठ गेलै हन। एहिके बाद जे छै से हम अपनो कटवा लेबै। आ देखियौ चुन्नू के, चुन्नू बादल तऽ कनि शर्माइया लेकिन केस मस्त बनाबैया, केस दाढ़ी सब मस्त दाढ़ी काटि देलक। लुक केहन लागे छै कमेंट करू। जय हो पुष्पा अल्लू अर्जुन ना हम प्रिंस झा, पुष्पा नहीं। कैसा लग रहा है मैं? कैसा लग रहा है? Thank you. तो मस्त जे छै से हम अपन दाढ़ी कटवा लेलहुँ आ गजब लागि रहल यऽ। पुराना लुक में हम वापस आबि गेलहुँ। दाढ़ी कटवा गेलहुँ तऽ हैया देखियौ मेघ तऽ लागल यऽ। राति में जोरदार बारिश तऽ भेल, एखनो भऽ जाय, एखनो भऽ जाय मजा आबि जेतै। आ गाछ सब सेहो हरा भरा लागि रहल छै, सब खुश। क्या क्यों? हाँ, झाजियो कटवा लेलथि अपन दाढ़ी। हम दुनू आबि गेल छी। आ हैया देखियौ हमर भाई आबि गेल पानि भरै लए। कोसी कमला गंगा नदी एतऽ तऽ एखनो गर्मी के समस्या, जल आ भरत जायत पियै लए, पानि के समस्या छै भाई। बारिश भऽ रहल यऽ। जय हो महादेव। बादल एलै हन गहर झमारि कऽ। हमर ब्लॉगिंग एखन से इएह सब हालत। दरभंगा का लड़का लोग आ गया, ए दरभंगा का लड़का लोग आ गया, आते ही पूरा छा गया, ए दरभंगा का लड़का लोग आ गया। मस्त बारिश में नहा के आबि गेलहुँ मेरी माँ, और नहा के एलियै हन आ मस्त जे छै से कॉफी सब छलनि कारवा जे ऊपर जाके चलू नहाय लए हिनके। तब कॉफी केहन बनल? ई बनेलक हन कॉफी। वाह, ट्रू ट्रू ट्रू। कॉफी बनेनाइ सीख गेल हन। की करै छी रे? जाइ छै घर छोड़ कऽ? घर छोड़ कऽ जाइ छै? टपाक से लागि जेतौ रे, रख त। हीरो बनबी तू? अरे हमर देखी ए कहीं हमर फोन टूटी गेल रे। फोन गिर गेल ना? नहीं बच गेल या फूटी गेलै रे, बच गेलो। देखियो जा रहल या, जा दियो एकरा, जाओ छोड़ के जाओ, आब नहीं वापस आब। अंश अंश के मास्टर साहब देखबी ना डांस की पास कर देतौ। हैं? किसी नहीं देबी रे। हाँ एगो हमरा एगो टॉफी खरीद देबो। टॉफी देखलिए टॉफी के नाम पर तोरा देलकै ना, हम तो नहीं लऽ लेबो, एगो और लऽ लेलियो। देखियो एकर मुँह। की बौआ की भेल? आँ सर लंग छै तऽ देखियो एकर मुँह। की भेल? से तऽ मानै छथुन रे। भरि दिन एखनो तऽ तू पटना पटना जाइ छला रे, आ वीडियो देखथुन तऽ एमहर देखी तऽ ये अच्छा लड़का है। इसके लिए हम प्राइज भी रखे हुए हैं। कथी बन कथी बनबी? हमहू रखने छियो तोरा ले एगो प्राइज। सब भी लाए हैं, कितना खिलौना लाए लाए ना स्कूल में भर दिए हैं खिलौना लेके जी। और कोमल जे हमरा ले पानी पूरी हमर फेवरेट लऽ के अयला हन। हम मस्त एकरा फोड़ि कऽ आलू भरि कऽ जिंदगी का मजा खट्टे में ही है। इएह के साथ आइ के ब्लॉग के खत्म करै छी। फिर मिलै छी काल्हि के ब्लॉग में। तब तक के लेल जहाँ रहू मस्त रहू, स्वस्थ रहू, जबरदस्त रहू।